अरे गेल बैसखबा जेठ अखरबा एलै साउना भादो, हम रोपै छी गिरमल धान। अरे गेल बैसखबा जेठ अखरबा एलै साउना भादो, हम रोपै छी गिरमल धान, हम रोपै छी गिरमल धान। जब ओ बजतै खूबे धान, कनिया करतै माना दान। जब ओ बजतै खूबे धान, कनिया करतै माना दान। अरे बहुओ जे छै ओकरा कमा खटा के दियौ तभिए मानदान करत, आ नहि कमा खटा के देबै तऽ लिअ न एते ने बड़ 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 बाजै लगत, दिन राति झगड़े करे लगत, दिन राति झगड़ा, बात बात पर झगड़ा करे लगत। की करू, हमर मौगी जे यऽ खाली नीक नुकुत खाय लए चाहत, खाली नीक नुकुत। कखन चाहत मर्दाबा कमा खटा के आनत पंसैया, तहन तरुआ भजुआ खाओ, मीट मछली खाओ। लेकिन की करिए, हम उ नहीं कमा के देबै तऽ हमरा पर मैं 10 रंग के बाते सुना दैया, 10 रंग के बात सुना दैया। आ कुछ जे बाजै छी तऽ छोली लऽ के लोल के दागि दैया, आ पट सिन बड़ी उगा दैया। की करू, की करू, ओकरा से तऽ हम भागले रहै छी, भागले रहै छी। आ अखन देखियौ एतऽ हम धान रोपै छी, आ मौगी हैत एकदम ठाठ से खायत, खेने हैत भरि थारी, आ पड़ल हैत कोच पर पड़ल हैत, आ एको रत्ती चिंता फिकर है। लोक सब धान रोपा रहल है, रोपा रहल है जानवर लगा के, आ हम साला के देखा अकेले केने केने करू, अकेले केने केने। हमर खेत अखन तक पड़ल यऽ, आ मौगी के कोनो चिंते नहि, कोनो चिंते नहि। ये काकी, काकी ये की भेल ये? ये बीड़ी के मुट्ठा है, एगो दियौ ना। दोकान में से अखन नहीं एलैया। ओहो, की कहै छी काकी, हम तऽ बहुए लागि के परेशान रहै छी। आ ये कक्कर मौगी मेहर नहि रहै कन पीठ पर, अहें कहियौ तऽ। आ हमर बहु जे यऽ, हमर बहु के खाली दियौ ना खाय लए नीक नुकू तऽ बड़ चौकस। ओहन बहु के, ओहन बहु के सीतामढ़ी हाट पर में चढ़ा दियौ। की कहै छी, हमरा तऽ बसे नहि चलै दैया, चलै नहि दैया बस। जखने किछु बाजै छी तऽ दबदबा के तेना नहि उठैया कि हम तऽ साइलेंट भऽ जाइ छी। वही पड़ल सिलेंडर कऽ जाइ छी, ओकरा आगे में की बाजू। सारा के हम अपने छिल्लक करी, आ बहु बनि गेल हन खा खा के धाकरी, धाकरी बनि गेल या मोटकी। की कहै छी, अब हम अकेला तंग तबाह रहै छी, कखनो घर कखनो बाहर कखनो माल जाल सबटा करे पड़ैया। आ खेतियो पथारी नहि करबै तऽ कतऽ से खेबै साल भरि। तऽ घरवाली के गुलाम बनलियै तऽ खिएबै मांगी। सबटा हमर मौसा केलक ये काकी, सब मौसा केलक। मौसा हमरा फांस में फंसा देलक। कहलिए मौसा हो कोनो नीक लड़की खोज के हमरा बियाह करा दे जे मानदान हमरा खूब करत। आ से मौसा कहाँ ने कहाँ से कही मोटकी मौगी से बियाह करा देलक। आ से देखियौ अब हमरा बस नहि चलै दैया, हम तऽ तंग तबाह रहै छी भेल। आ एकरा नैहरा जे फोन कऽ के कहब तऽ नैहरोके लोक सब माय बाप सब एनाहिते बात करत हमरा से। हे नमनमा, हमरा बेटी के कोनो चीज के दुख दीजिएगा तो थाना पुलिस उतार देंगे। अब बुझी आइए थाना पुलिस कथी छियै, कथी छियै ये? हर हमेशा कहत कि यौ कहलहुँ मटर पनीर बनेबै दियौ ने पाइ, यौ आइ होटल में चलू ने रहबै। कहै नहि कन मर्दाबा के कमाइत कमाइत गैर खिया आ मौगी करैया काजर, से वाला पढ़ि कऽ दैया। अंडी के तेल लऽ कऽ सेवा करबऽ पड़त। हाँ। हाँ, ओतबा करै छियै। अब की करिए, की करिए, नहीं कुछ करब, बाजबो करब, मारबो पिटबो करबै तऽ कोन के भागि जेतै नहि रह, सेहो के डर होइत रहैया, सेहो के डर होइया। ओनाहितो केहन युग चलि एलै, साला के नीक नीक आदमी के तऽ बियाहे नहि होइ है। हम तऽ ओनाहितो विकलांग आदमी, हाइटो के छोट छिन छी, की करू, ओहि लायक के हम गुमसुम केने रहै छी, चुपचाप रहलहुँ। अहाँके माय दूध बेच लेलक? आँय? अहाँके माय दूध बेच लेलक? नहि, ओ तऽ भैंसी कहाँ बियेलै से बेचतै, ओ गाभिन हेबे है ना, नट्ठे रहि गेल। हाँ, एक बार की कहै छी, सीमन दिएलियै लेकिन नहि रखलकै गाभिन। मारबै तू किया चिचियाइते लागे रौ भाई, ई तऽ कामर तामर लऽ के एलै ये काकी, देखियै ये हमर बहू के देखियो, अबे देखियो काम आता हमारा। जा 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 जा। गए गए गए, की भेलो गए? एतऽ आउ ना। मारबै तो और हमरा काकी भुका दैया। आँय, जल्दी आउ एतऽ। तू या तोरा कोन काम? हम रोपै छै से देखै देखै नहि छी? आँय, रोपनी चढ़ चढ़ के तार कोचा तर में रहियो क्या कोचा तर में। जादे बाजू ने, एतऽ लसार दे बढ़िया से हम। बुझियो बुझियो, देखै छियै? कहि दै छी। सुनैत सुनैत रहियो काकी अहाँ। एते बरिया किया भऽ गेलियै यहाँ यै? आँय, किया भऽ गेलियै? आँय, जब बोलाबै छै तऽ सुनाइ नहि दैया एक बोली पर। बुझियो जेना लागे एकरे जकाँ पड़ल रहै छियै। पनीर के सब्जी कनी खायल करू। पड़ल रहै छियै, घर के काम धंधा इहे कऽ दै है, इहे कऽ दै है घर के काम धंधा। मारबै आगे तू जे पीरा पीरा साड़ी एहि बोलबम वाला कामर लऽ कऽ कतऽ निकल देली गे बिन पूछ? कहली कि हमर आउ ना। की भेला? कहली कि से बाबा धाम चलू ना। बाबा धाम? हाँ। ओए, बाबा धाम जे जबी बिन पाइये कौड़ी के चलि जेबी गे, बिन पाइये कौड़ी के बात करैया। देखी तऽ लोक सब के देखी देखांस नहि लागै हौ। लोक सब धान रोपा रहल है अपन अपन खेत, धाइ धाइ रोपि रहल है। आँय, हे, आ हमरा- तोरा रोपै कथी सुनू ना, घूम देने हो गे? हमरा बड्ड मन करैया कि बाबा धाम जैती रह, ये! नगरिया घूम के अइती रह। से तऽ हमरो बड्ड मन करैया। एरोप्लेन में लोक सब बैठे, हमहूँ चलि जाउ एरोप्लेन में बैठ के जाउ कतौ लंदन घुमि आउ। आँय, अहाँके तऽ शौखे नहि है। शौख। खाली एनी टाइम काम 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 करैत रहै छी। ढौआ रहतै तब, ढौआ रहतै तब शौख पूरा करतै लोक। रखले नहि छियै ढौआ? पाइके कोन कमी है अहाँके? बेसी लबर लबर बजले तऽ हम सोझे एखन जाउ। हे, कहली कि सुनू ना। की भेलौ? एने आउ ना, एने आउ ना पहिले। कहली कि बाजि नहि होइए हमरा, हम कोनो बहिर छियै? एने आउ तू ओतऽ से ना। बाज नहि गई। हम अपन काम करै छी, हाथ के रोकै छै तू हमरा? सुनू ने तऽ हमर बात। कहली कि जो बैठ। चलू ना। ओ भगवान, देखियो काकी, देखियो खेती में धान सब रोपा रहा। लोग सब जाय है, टोला मोहल्ला के सब जाय है। आँय, एकरा बाबा के दरबार में जेना पाइये ने रहै, लुत्ती बज्जर खसि गेलै एकरा पाइ। टोला मोहल्ला के लोग के से जब शौक सियानता लागे हो तोरा से कथी के गई? टोला मोहल्ला के रुपैया है तऽ जाइ है अपन देवघर, जाइ है घूमे। आँय, अहाँके रुपैया तोरा नहि कतऽ है? से, कतऽ से गे? आँय, कादो करेलू ट्रैक्टर वाला के रुपैया से देलहुँ, पटवन से पानि में पानि लागलै खेत में। हमरा एते नहि सुनै के, हमरा दिअ। होल्डिंग वाला के रुपैया से देलहुँ। आँय, 200 रुपया दे घंटा लागि जाइ जाइ। खेत में झगड़ा झगड़ी नहीं करू। अब देखियो तऽ बुझली? ई झगड़ा झांकी करे ला अइलै ना। बिगड़ जेतै। अब यह बात पर हम मारबै या कुछ कहबै तऽ हमरे पर बिगड़े लगतै। आँय, हमरा मारबै अहाँ? एक हाथ मारब तऽ उधर पटकि देबौ। ये हमर देवता पितर, तू जो घर चुपचाप शांत से रहिया। घर घर नहि जेबै। कोई नहीं काम करे छै हमरा जरे तऽ तू अपन घरे पर रहिया। इधर माथा आ ना, नहि इधर पहिले जल्दी बात पैसा लाओ, करैया। पैसा लाओ जल्दी, हम जायब बाबा धाम। पैसा तो अहाँ नहीं जाओ तऽ नहीं जाओ, हम जायब, हमरा हाँ तऽ बड्ड मन करे जाय। जो ना, जो ना तू पाइ जल्दी। दिअ ना। बाप तोहर कमा के हमरा देने हौ, बाप कमा के देने हौ। बापे के घर में जाके चौका बर्तन करेला, बापे के सब कुछ संभाले छियै, जब बाप के कहियो नहीं सुनबै अहाँ। और हमेशा हमरा ना देबै स्टॉप कि नहीं देबै? जाल कर, ओइ कोना जाइ छी तऽ आई कोना नहीं आयल कर, आई कोना जाइ छी? की गे, की छै गे? अहाँ एना मर्दाबा के की समझ लेली? एना नहीं सुनबै अहाँ। चल कि ना भाग ले, बात करैया हमरा जो तऽ से। एना नहीं सुनबै। जब अहाँके पकड़ के लुंगी तुंगी सब एहिमे लसारब ना तब जाके अहाँके सुनाय देब। जा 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 जा, धान रोपले देख। सबके धान दे, सबके धान दे। नहीं चल भाई, ये है सब। पैसा देली कि नहीं देली से कहू? पाइ देबै कि नहीं देबै? नहि देबै पाइ? ओते हमरा जोर जबरदस्ती नहीं कयल कर, कखनो जोर जबरदस्ती नहीं। ले ले अले, ई 200 रुपया हो, ले धर। ई 200 और में तो की ना होतै? 200 जो में या नहि हमरा कुछ जान होतै। 200 में नहीं हेतै। नहि, कम से कम 5000 रुपया। मरबै, 5000 रुपया हमरा रहिते तऽ आइ हम घर पर जे घर चुअैया हमरा तऽ ओहि पर पन्नी हम देने नहि रहितुए। आँय, जे नहि हैत तेने हम घर चुअैया ओहिमे रहल छी, तेने रहै छी गे। बात करै छ तू लबर। जाइ छौ कर्जा लेके हम। बुझा। कर्जा लेके जाइ छौ, तोरा की बुझाइ हौ? एना तोरा हम छोड़ि देबौ? जाइ छौ तोरे नाम पर कर्जा लेके जाइ छौ। गे तऽ रिनिया महाजन लऽ के तू जेबी बाबा? हाँ, जइबौ रिनिया महाजन लेके। हाँ। तोरा की बुझाइ हौ? हाँ, जाइ छौ कर्जा लेके। आइ। देखैत रही तू। बुझा, ई मौगी एक नंबर के ये हर भगत गई गई रिनिया मौगी भाई सहीमे भूचके भूचे रहि गेलै, भूचके भूचे रहि गेलै। आ बुझियौ तऽ अहेँ सब कहियौ सब्सक्राइबर बाबू, अब रिनिया महाजन उठा के लोग जेतै देवघर? यऽ रिनिया महाजन उठा के? अरे नहीं यार, पैसा तब ना हम नहीं दिलिए, रहिते तऽ देतियै कि नहि? आ से देखियौ, मौगीके समझाबैत समझाबैत रहि गेलियै, लेकिन कहलकै हम ऋणियो महाजन उठा कऽ हम चलि जायब। अब बुझियौ, ऋणिया महाजन की ओहि पैसा नहि लेतै? ऋणिया महाजन वला ओकरा पाइ नहि देबै यौ? बियाज चक्र वृद्धि बियाज जोड़ि लेतै आ इएह मोटके रुपैआ भऽ जेतै। आब कतऽसँ देबै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन हमर बहुत गलती केलक हन, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब यौ। जतबे औकात रहए ओतबे काम करी, जतबे क्षमता रहए ओतबे काज करी। ई नहि कि रिनिया महाजन लऽ लिअ आ चलि जाउ देवघर घुमि। ओहोके सदबैके औकात रहैके चाही। आ बादमे नहि अगर पैसा भेलै तऽ रिनिया महाजनवला तऽ घरमे ताला मारि देतै या तऽ घरवलाके अहाँके फाँसी दऽ देत। हँ, तऽ अहाँ फाँसे पर चढ़बाबै लए चाहै छियै तऽ एहन गलती कखनो नहि करब। रिनिया महाजन लऽ कऽ नहि देवघर जाउ। जतबे औकात रहए, जतबे चादर रहए, ओतबे टाँग पसारब।